दै छी। आ नहि खाना बनेबै आ नहि किछु, जखन एतै खाय लेल तखन पेटमे बच्चा दिया देबै, खाली आयत। भाभी ये है की? खाना नहि बनल? नहि बनेलियै आ खाना बनबो नहि करत, बुझलहुँ ने? की भेलै? हँ, तऽ अहाँ दुनू प्राणीके बैसारीमे खेलियै ने, तऽ दुनू प्राणीके चर्बी मोटा गेल हँ, बुझलहुँ? आब खाना नहि बनत घरमे। तऽ आइ गुस्सा, आइ गुस्सा किया हो गेलियै? गुस्सा हेबै नहि। एगो बात हम कहियौ जे अहाँके बाबू भरि दिन बैसल रहै, हँ, नहि घरक काम काज करैए आ नहि अहाँ कोनो काम काज करै छियै, तऽ कते दिन एनामे चलत? हमर बहुत काम करे, हम आबै तऽ देखे काम करैत की रहे। की करैए यौ? की अहाँ देखै छियै? हँ, एगो हगला गोबर लोक कहै छै छाउर, से तऽ देबे नहि करैए। ओहि दिन पता नहि देखबे ककरा से केलियै। भरि दिन बतियाइत रहैए फोन पर मे। अरे ओ तऽ केकरा मोबाइल रखने चलाबैत रखने रहे, मोबाइल बतियाए है कहाँ? हँ यौ, हमरा सिखाओ नहि, बुझलहुँ? ओतेक हमहूँ बुझै ओ तऽ छियै। वीडियो उडियो देखैत रहे। कतऽ भरि दिन बतियाइत रहैए कोनामे जा जा कऽ। हँ, आ अहाँके मतलब नहि कोनो काम नहि काज, दुनू प्राणी अहाँ जे तेहने छियै। तऽ एक बात अहाँ कहू जे हमर घरवला या हम कर्जा खेने छी अहाँ सबके दुनू प्राणी के? एहिमे कर्जा के की हाँ? बात है? छोट हाँ। बड़का भैया है तब घर के मालिक, भैया जइयो। गार्जियन वही है ना। हाँ, तऽ गार्जियन हो जइयो। है? किस बात के लिए, किस बात के लिए शिकायत कर रहे हो? मैं किससे बात करते हूँ? है, हमरा पहले की पता बैठू ककरा से तऽ, पहले करै बैठू छियै। तऽ। नहीं, मैं अभी सुना ना। हाँ, मैं तऽ अभी हमरा की पता, देखलहुँ हँ तें दुआरे कहलहुँ हँ, कोन मजा जाके मम्मी से बतियाइ बात कर रही थी छियै से। अभी थोड़ी देर हमरा पहले। की तो पता क्यों ऐसी बात क्यों कर रहे हो कि मैं हम किसी झूठ से बात कर कहलहुँ? रही हूँ? है। बतियाइए अब नहि बतियाइए? तो तो मम्मी कहता मम्मी से बात करे। तो मम्मी से बात करो, किसी से कैसे बात ककरो से तऽ करो? बतियाइए ने। हद हो गया। हाँ? भौजी जे कहे है काम नहीं करे छी तऽ काम किया नहि नहीं करे अहाँके छी? दुलरी काम मैं बहू नहीं कर यऽ। सके तो आके आपकी भाभी अकेले काम कर अहाँके दुलरी बहू यऽ। खाना आबै छै, भाभी से मांगे छै तऽ देखे चारि रंग हँ, के तऽ जाहि दिनमे तरकारी। कहने रहौं, कहलियै बियाह करा दिअ, बियाह करा दिअ, तऽ कहने रही ने जे पहिले कतहु काम काज देखियौ। हँ, आ एगो बात अहाँ तऽ कहू। काम देखबै ने। कहिया देखबै यौ? भैया हमर अभी है, भैया कल भैया जे यऽ हे तऽ की भैया कर्जा खेने यऽ? आइ अहाँके साल भरि भऽ गेल बियाहके। हँ, अहाँके लेकिन ओहि दिनमे कहलहुँ यौ, ओतेक नीक काज अहाँके भेटल छल से नहि अहाँ केलियै। ओहि काम में हँ? हमरा मन नहीं लगे। हँ, तऽ अहाँके काम नहि में मन नहीं लगता तो ये सब मन बातें लागत। सुनाओगे मुझे? हाँ? ओ प्रदूषण वाला छलै, ओहि काम में भैया कल के लगा दिला, हम नहि ओहिमे हमरा प्रदूषण वाला छै, भए जे काम करैया तऽ ओहिमे नहि हमरा हम खोजि लेबै अपन हँ, अपना तऽ खोजि हिसाब लेबै से। ने तऽ अपन व्यवस्था करू, अपन व्यवस्था करू, भऽ गेल। आ खाना पीना नहि बनेबै, किछो नहि। खाना भाभी भूख लागल है भूख हमरा। लागल यऽ ने तऽ कहियो बहू यऽ, बहूके कहियो बना दे। है, हँ, तू यहाँ हमही बनबो टा ना छियै, गे। हमही टा छियै एगो यौ। हँ, अहाँके हम बहू क्या महारानी बनाएं? यऽ। हमको नहीं आता है बनाने के लिए, पता नहीं आपको? हँ, तऽ महारानी माने यऽ ने, महिला बनाने में के लिए बड़ आता तो मैं सीख लेना है। खेलाबैया बना मोबाइल खाली बना मोबाइल यौ। देखै छी। ई दुनू घर मम्मी वाला खाना घर कोई वाली काम एके नहीं अथी करती केने। थी। काम नहीं करे छलै, भाभी से जरे जे सीख नहीं ले लेबही। ये सब बातें पहले पता होता ना तो मैं हँ, तऽ आती दुनू नहीं घर शादी वाला करके। घर वाली एके केने छी पेट, बुझलहुँ ने? जेना सिलाने घर वाला जेना चूल्हे सुलत में ना तेने फूकने के लिए सुलत। कहते तब वो तऽ सब नहीं बेजाय आता कहे हो कि हमको तू फूकने के काम नहीं करे छी, खाली बर्तन में दै छै, बर्तने से हो जेतै है। लिए। बर्तन से छओ नहीं मासक होगा। नौकर छी। झाड़ू लगाना, बर्तन धोना, बिस्तर का ये सब तो मैं काम अहाँ करके की ही दे झाड़ू रही हूँ। लगबैया? अखनो अहिले झाड़ू हम अपने ओ लगबै तऽ छी। झाड़ू तऽ अहाँ लगबै छलै, खाना की चूल्ही लग करैया? बैठ जेबै तऽ खाना कहिया तू सिखली? नहि, अहाँके मुझे बहूके चूल्हा गर्मी के पास नहीं बैठना, मुझे जहिया नहीं हमर आता भाभी के चूल्हा मन खराब हो जेतै तऽ के बनेतै? अहाँके बहूके गर्मी की अहाँ जनबै छी जे मनबै छी जे हमरा मोन खराब भऽ जाय? हम मनेबै किया एकरा तऽ से बताबे ना छियै। एना केने नहि चलै वाला यऽ। हाँ, तो काम करिए ना, सिलेंडर भरवा के लिए मैं खाना बना देती हूँ। हाँ, सिलेंडर हमर सिलेंडर भाभी दियौ। एते दिन हाँ, से सिलेंडर के सिलेंडर सपने दियौ। ने देखी तो सिलेंडर माने my बाप यहाँ सिलेंडर हमर देखे चूल्हा पर बने, चूल्हा पर खाना बनते। हमको नहीं बनाना चूल्हे हाँ, पर, सिलेंडर तुम्हें जो पे- करना नहीं, यहाँ घर करो, वाली जहाँ से माँ मैं को लेके आना है पैसा वहीं से ले के आओ खाओ। हमारा घर में सिलेंडर कभी नहीं आवे वाला हो ना। तो आइले। चूल्हे में मैं भी पकाने वाली नहीं हूँ, सुन लो ये भी खाली बात। खायत खाली। हँ, तऽ एना करू ने, आब अहाँ अपन व्यवस्था करू घरवालीके लऽ कऽ, ठीक छै? अहाँके से ओ वाला घर छै कोन ने, जगह ओ व्यवस्था? दोसर वाला घर छै, जाउ दुनू घर वाला घरवाली ओहिमे अथी ओहि घर में हम भऽ किया जाउ, जेबै? ठीक छै ने? खपरा वाला में किया नहि अहाँ जेबै? रहबै अथी किया छत नहि वाला जेबै? बनबै मे तऽ नहि रहियै एगो रुपैआ यौ। तो आप ही चले जाओ ना उस घर में। कथी के चलि जेबो गे मौगी? तो मुझे क्यों जाने के लिए कह रहे हो फिर? हँ, तऽ एहि घरमे नहि छै, एहि घरमे है, हम रहै छी, अथी करै छी।